दर्शक बिन सब, हम अभी भागवत सर संगे भेंट घाट करलू। शंभुनाथ में आयल छल, आब शूटिंग के दौरान आयल छल कि हमरा जानकारी नहीं भेल फिलहाल। अखन जस्ट भेटलू आ भागवत सर के बहुत टाइम भी कीमती अछि, ताहि दुआरे हम अभी बरखर भेंट घाट करलू और भागवत सर से गला में गला मिले के प्रयास करै छी। बहुत बढ़िया, खुशी लागल। और हम ई चाहब भागवत सर अपन मधेसी टीम में कुछ दू शब्द कहि दी, मधेसी टीम चैनल अपलोड हेतै। तऽ चलू, सबसँ पहिले हम सब केओ के नमस्ते, नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम मिथिला पुत्र गायक भागवत मंडल। हम शूटिंग करय आयल छलहुँ शंभुनाथमे आ दर्शनो भऽ गेल महादेव जीके। आओर जे हमर भाय अखन कहलकै, की कहलियै, मधेसी मधेसी टीम, मधेसी टीम पर ई वीडियो अपलोड हेतै आओर सब केओ एहि चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब आओर फॉलो बैक देब सब केओ। आ हमर चैनल छै भागवत मंडल ऑफिशियल। हमर बहुत सारा गीत सब आबै छै, अपने सब जरूर देखब। सब्सक्राइब करब। बहुत बहुत धन्यवाद, thank you. Ji sir, धन्यवाद सर। और मतलब अहाँ सबके प्यार आशीर्वाद से जय हो जाए। बुझली रह, मतलब 1 पॉइंट अभी 6 के फॉलो भरके स्टार्ट कर लूँ। खुशी लागल, खुशी लागल। चलू, जय बाबा शंभुनाथ। हर हर महादेव। हर हर महादेव। लिअ तऽ बनल रहू अहाँ सब वीडियो में पूरा। ई भागवत सर के टीम अछि, ई बुझाइ विजय सर अछि, हम चिन्है छी। वीडियो में मुलाकात नहि भेल छलै तऽ बरखर मुलाकात भेल फर्स्ट टाइम। सर, अहूँ दू शब्द मतलब कुछ बोलि दैती, बहुत बढ़िआँ रहतियै। की बोलू, आइ एलियै शूटिंगमे मेलामे, शंभुनाथ मेला, तऽ भाइसँ मुलाकात भेलै। आओर एहि भाइके जतेक भी हमरा देख रहल छै, भाइके यूट्यूब चैनल छै कथी नाम? मधेसी छै? टीम। मधेसी टीम। सब आदमी लाइक, शेयर, कमेंट करबै, एहि भाइके चैनलके अगाडि माथे बढ़ेबै। जय मैथिली, जय मधेश। हर हर महादेव। हर हर महादेव। बहुत खुशी लागल लागल मतलब भागवत सर और विजय सर से मिलके। तऽ हेतु अहाँ सब दबाके वीडियोके शेयर करबै, एको पैसा कंजूसाई नहि करबै, दबाके वीडियो शेयर करबै। और मेलामे हम सब घुमै लए जा रहल छी और मेलामे हम देखैत रहब। अहाँ सब एको पैसा कंजूसाई नहि करबै, दबाके शेयर करैत रहब।